अरे सार तू कते जोर से पांच चलबै छली, साला हमरो नाक फाटि गेल। बाबू तू बीच में छला तै दुआरे, नहि त तीनू के हम त चटनी बना देतियै मार बांस से। से त बांस ठीक ठाक चलेला हन। अरे मार सार के, मार मार। सार दालि भात खा के उमकी हो रे, उमकी जाय गेलो हन। एके बांस में उमकी झाड़ि देबो हम। हौ दुनू बाप बेटा के गायर में दम त आ न सार के पारे ढाई देबो। अरे मारलिए सब भूल गेल। अरे तोरे बेटा तोरे मारलक गायर में लाज नहीं होय। अरे फोड़ देलको कपार, लाज नहीं होय तोरा। मार सार मार मार सार मार। हौ गायर में दम त दुनू बाप बेटा के आ न सार अरे फाड़ देबो। मार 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 मार। साला एत से मारे त खून क देबो खून। मार सार चल गेली। आ मुखिया जी आओ, मुखिया जी देखियो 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 मुंह कपान के थौआ क देलक। मुखिया जी आए कहियो तीनू बाप बेटा मिल के हमरा आर के एकदम थकुच देलक। मुखिया जी के आंख में कोनो रतौनी नहीं देने है जे देखते नहीं केकरा बेसी मार लागल। है साला तोरा से बेसी तो ओकरा आर के चोट लागल है। अगो जे चोट लागल शुरू से बता की भेलो। मुखिया जी अहाँ की जानबै ई सार सबके कारनामा, हम बताबै छी। ई सार जे है रे सही से दाब न रे चल देखे चोकर बेटा खून क दे ताबे ताबे तोकर प्यार के। रे खस्सी के मीट खियाबै छै ओहो 4 टाइम तब जाके दन दन आए है। कथी बुझाओ रे? रे तू 4 टाइम के तोरा खस्सी के मीट खिबै छी त एकरो आर के हम 4 टाइम के दाल भात चोखा खिबै छियै रे। दाल भात चोखा रे रे जात रे हमरा हंसी लगो जात जात। रे खस्सी के मीट खाय छ तें दुआरे एके गो जनम लो। हम देखै छी दाल भात चोखा खा के 2 गो के जनमेलियै हन, ओकरा त कखनो चिबा देतौ रे। चाचा गार में पावर है त भेज दियो तो अपन बेटा के, नहीं हाथ तोड़ के वह गार में चूस देता हमर नाम। यह हमर बेटा देखै छी रे। साला भूल गेल ही बच्चा में जे मारे छलियो छोड़ देलियो छल से ध्यान नहीं हौ। साला अखनो एकरा छोड़ देबो त तीनू के अकेले खा जेतौ। रे बच्चा छलिए त मारे छली तू, आब देखै छी कते कते गो भऽ गेल हमर बेटा सब। कनी आ के त देखाए म रे। तू आ ने त एता आके देखा तू, तब देखबो। हमरा आबि के देखा न रे तू, कनी जाके देखा। इतना ही बात है मुखिया जी और कुछो नहीं है। मुखिया जी मेन बात त ई कहबे ने केलक जैसे झगड़ा भेल हन, मारा पीटी जे भेल हन, हम जे कनी अपना चौकी पर से एकरा दिसन कनी गिर गेली कि बस ए रे जूता हमरा मार के साला उमर देलक। साला टप केना गेलो रे, ला त बांस लागन त ला बांस रे। साला अत्ता से 1 इंची अगर बढ़ गेलो ना मर्डर क दौ रे, मर्डर मर्डर भ जेतौ मर्डर। बांस ला जल्दी रे, बांस ला जल्दी। बाप झगड़ा हो बाबू के मार देलक। बाबू के बांस आप बुझलिए मुखिया जी झगड़ा के मैनेजर के है? इह छौड़ा है मैनेजर इह। मुखिया जी अहें बतैयो हमर बेटा शरीफ आई तीनू के बांस से मारता। देखलिए मुखिया जी ई सार हमरा धऽ लेलक छलक रे। अरे चलो तू बात बात में बांस उठेबे रे हैं? हमरा बाप के मारते त मुखिया जी छोड़ देबे एकरा के, खून क देबे तीनू के हम। देखियो मुखिया जी अहें खून करे के बात करे अभी, खून त कए देने है कन। इतनो त मुखिया के वैल्यू करही। अहें कहियो मुखिया जी अहें के जाइत में जे कोई चलि जायत अहाँ ओकरा छोड़ देबै? आ देखियो डडायर पार देने छियै, अहें त पारने छियै आ एम्हर चलि एलै, हम छोड़ देबै? आ बांस लऽ के चला रहा तुरंते। देखलिए मुखिया जी देखलिए झगड़ा के इहे कारण है। ई साल में जखनो घींच लेलक छै बूढ़ छी तब ना रे। तो सब शांत से बैठ, हम कुछ सोचे छियो अभी तुरंत फैसला क के जेबो तोरा आर के। रोज रोज के जे ड्रामा भ गेल हो सोचे दे हमरा। मुखिया जी सोच समझ के फैसला बतेबै, हमरा दिसन फैसला नहीं आयल ना त चाम काटि लेब। चाम काटे छी, चाम काटे छी। मुखिया के सामने दादागिरी चले। मुखिया जी धिया पुता है, छोड़ दिए ना मुखिया जी। अब बैठू बैठू, बोला गेले दादागिरी देखाबै छै। बोला गेले मुखिया जी यौ। चाम काटै छै चाम। साला 5 धूर जमीन लागी 5 लड़ल छल, एक बिता तोरे में चलि गेल, ओकरे में चलि गेल, की जेते रे? किछो जेतौ? केम जेतौ दे? सबक साला सब तोर सबके तऽ पंचायतीये नहि करबो। हे हे मुखिया जी बैठू बैठू बैठू, बात कनी मान जाओ। पंचायती कऽ दिना तऽ तीनू बाप बेटा मिल के मार देत हमरा। देखै छियै नाकार छूट देलक हन। हाँ मुखिया जी जाओ जाओ अहाँ जाओ, हम सब 3 बाप के छियै। बौआ देबै एकरा सबके मार के। बौआ रे बांस लऽ ले, बांस निकाला। मार मार बांस।